हमरा केहन घर में बियाह कऽ देली। कथी भेलो से? कथी होते गे, हुआं मांस मछली मुर्गा अंडा सब कुछ खाय ला तरस जाइ छी, बुझली? की भऽ गेलै? अरे हुआं ने मीट मछली खाइ छै, हियाँ तक खा सकै छै। हाँ तऽ हियाँ तऽ खा सकै छी ना, लेकिन जितने दिन रहब तितने दिन ना। आ हुआं जाइ छी तऽ काया तऽ मचल जाइत रहे, पता हो माय? केकरो अगना घर में जब बनैत रहै छै तऽ हमरा जे खुशबू अतौ तऽ हमरा तते मन छटपटाइत रहे, तते मन छटपटाइत रहैया कि बिलाई जाके हम चारू बगल से हुलकी मारैत रहै गे छी। दाइ, तू एला हल्ला कैला करै छै? बाबू के आबे दही अंगना में। तोरा मछली खाय के मन हो तो मछली मंगा देबो, अंडा खाय के मन हो अंडा मंगा देबो, चिकन खाय के रहो तो चिकन मंगा देबो, मटन खाय के रहो तो मटन मंगा देबो। अरे जब तक तू अबे नहीं ला तब तक तो तू खाइए सकै छै। सासुर में नहीं खेबे पाहुन के खातिर, पाहुन पंडा है, बुझली ना? ओहन ना कहै ओ छियौ। मीट मछली नहीं खाई है। तोरा ओहन घर में करही के नहीं चाही, बुझली? की करबी, ओ तो चोरा छिपा के कैलियो बियाह शादी। पहुनवा के कहलिए कि हम सब आदमी वैष्णो छी, लेकिन पहुनवा के की पता है कि हम सब सब अंडा मुर्गा खाइ छियै। हाँ, हमरा पूछैत रहै छै कि खाय के मन करे अहाँ सब खाइ छियै? भाई हम सब बाबाजी छी। कते दिन तऽ मर्दा बता माला लेबे लागी हमरा से जिद कैलक, हम कहल अभी नहीं लेब, हमरा करी होय दूधिया से भऽ जायत ना तब हम लेब। तना तना अरे, हम बहाना करैत अंडा रहै मुर्गा छी। खाय के मन होतो ना अरे तऽ की चलि आयल बात कर है दू नया महीना बेटी तीन में महीना। भाई, नया बेटी में की बात हो रहले हन? अथी कहलिए हैयो की कहलिए कि से बाजार से अंडा ला दियो ना, दाई के अंडा खाय के मन है। ओ दाई के अंडा हमरा खाय के तू मन आइ करै अंडा छै? खिया दऽ, काल्हि मछली खिया दऽ, एते नहि खिया दऽ कि हम जते दिन ससुरा में रही तऽ हमरा मन नहि जाय गे माय के कहाँ किछो दिन कर। पहुनमा ओतऽ पर नहीं खाय पिए दै है। ओ। पहुनमा के तऽ चोरा छिपा के ना कहलिए कि हम सब कोई प्राणी अंडा मुर्गा नहीं खाय छी, हाँ, हमरा मीट मालूम मछली है। नहीं खाय छी, चोरा छिपा के ना दाब दुब के ना बियाह शादी केलिए। हाँ, झाँप पोती के लिए बियाह से हमरा मालूम है। तो की कर सा बेटी? अरे तू तो अगर तोरा माछ मछली खाए के इच्छा करे ना तो 6-6 महीना तब रह, हर एक महीना चला यहाँ पर, रहली कि नहीं? लेकिन हम ओते तो दिन नहीं रोकने ना नहीं रहे छी। दै छै, देखै छु ना। ओते दिन कहाँ नहीं रहे चलि दै गेलै छै। भुटिया मौगी गे? कहाँ चलि गेलै कनिया? कहीं भौजी के मसाला उसाला पीस के रखे हो बाबू, जाना अंडे ले आब, अभी त बेर ना जे मुर्गा मछली। अंडे दिया। ई कनिया त अंगना में नहीं रहै है। अच्छा ठीक है। कत्ता उड़ि मारै है, साँझ में चलि जाय। मछली ला दी है। ठीक हो, हाँ। जितने दिन तू रहबे ना तते दिन हर एक एक चीज हम तोरा खिएबो, कभी अंडा कभी मछली कभी मुर्गा। कहाँ रहै छै बौआ से? हम जाइ छी लगाबै छी। गाय के पानी दै लागल छै। गाय के पानी दै लागल छै। कहलियो कि हल हल के मसाला पीस ल, प्याज उआज काटि ल, सारा चीज ओरिया पोरिया ला। बाबू गेलो हो अंडा लाबे ला, बुझला है? हाँ। हाँ, तो जा जल्दी से हमरा ओरिया पोरिया ला जा। जा ना भौजी, सब मसाला सब अच्छा से पीस ले। अच्छा। आ कनी करुए का बनाए भौजी। अच्छा ठीक है, बना दे। कहलियो कि से अब हो हल्ला नहीं कर, गेलो है बाबू अंडा लेतो, अपना सब माई बेटी मिल के आ बढ़िया से अंडा आ चावल बना। हाँ के माई, हमरा कनी देखना 4 5 गो अंडा दिहे। अच्छा तू 4 गो की तू 7 8 गो खाइहे। हाँ। ठीक है, ठीक तोरा है। जते इच्छा हो तो ओते खाइहे। ठीक है माई, हम अब नहरा में तो हमरा कुछो नहीं दिहे, कुछो साड़ी उड़ी कुछो नहीं दिहे, खाली माई हमरा खिया पिया दे मुर्गा मछली। अरे हमरा बड़ा दे। कैला ओना तू करै छे? हाँ। अरे तोरा मन उगज जेतो ना सासुर से, हम्म। तू हियां चलि आयल कर, आ जते दिन होतो ओते दिन तू अंडा मुर्गा सब दिन हाँ। खायल कर। हाँ गे चल, माई। जो ठीक घर में हो। जो, जो घर में जो। बुझक त कहियो पाहुन अभी ननाइ थोन। नहीं आतो गे, ओकरा जजमानी से फुर्सत होय छै। देखै छी कते कते दिन पर अबै छौ, रहि जाइ छी 2 महीना 3 महीना तब अबै छौ। आगे लगन खत्म होइ छै त मरनी हरनी पूजा पाठ बहुत रंग के काम रहै छै। आ ओइ गांव में देखबी त अकेले पंडित है एरिया में। अच्छा हो, भगवान भगवती करे अभी 2-4 महीना नहीं आबे। हाँ, नहीं एतो, नहीं जते टेंशन दिन करो। तोरा रहे के मन हो ओते दिन रह, आ जते मीट मछली अंडा मुर्गा जे खाय के से खो। हाँ, my बाबू त लाभी गेलैया। हाँ, जो जो पूछब त हम बेटी के चोरा छिपा के बियाह कैली कि हमर बेटी दूधा वैष्णो है, आ से बात पहुन माँ के हम नहीं कहलिए कि हमर घर में सब अंडा मुर्गा खाए। अगर जे जहिया पता चल जेतै तहिया की होतै नहीं होतै से नहीं जान। ओ हम छी नामी गामी ढोरबा पंडा, हमरा घर में नहीं बनैया अंडा। ओ हम छी ढोरबा नामी गामी पंडा, हमरा घर में नहीं बनैया अंडा। बाप रे बाप, ऐ रे हमरा घर में न मुर्गा न अंडा न मछली न मांस कुछ नहीं बनैया, कुछ नहीं। ओकर तो नाव तक नहीं लै छी का, नाव तक नहीं, कियाकि हम नामी गामी ढोरबा पंडा छी का। आ कतेक आदमी के बियाह शादी मुंडन श्राद्ध सब चीज करवा दै छी का। अखनो गेल छलै धोसियापुर, एक आदमी के श्राद्ध छलै बाप के, ओकरे श्राद्ध करा के जा रहलियै हन। एहि झोरा में चाउर है, लड्डू है, केरा है, सेब है, सब फल फ्रूट के सामान सब है का चढ़ौना जे चढ़ेने रहै से सब लऽ जाइ छियै का। आ भरि इच्छा खेबै, लेकिन जे है मन करै है घर जाओ कि सासुर जाओ, कियाकि सासुर हमर लगे में है का, लगे में है। आइ ओना तऽ हमरा फुर्सत नहि मिलै है, लेकिन मन करै है जे सासुर में जैतियै तऽ भेटो मुलाकात कऽ लेतियै, आ ओहिके बाद होइतै तऽ बिहान भऽ कऽ अपना घर जैतियै का। बुझलियै की करै छी? सासुरे जाइ छी, सासुरे कनियोसँ भेंट मुलाकात भऽ जेतै आ सारो सरोनीसँ भेंट मुलाकात भऽ जेतै। सासुरे जाइ छी हम, सासुरे। हँ, तकर बाद जे है राति भरि रहबै आ बिहान भेने अपना घर चलि जेबै, कनियोसँ भेंट भऽ जेतै, कनियोसँ। कियाकि पुरहित जे है कखनो पुरहित पंडीजीके जे फुर्सत नहि मिलै है, कते नहि पूजा पाठ मुंडन मुंडन बियाह शादी कराय पड़े है जे मत पूछू, फुर्सत के अभाव हो जाए, अभाव जाइ छी सासुर। एकदम झलगर से बनायब, बुझलियै? समझावे के जरूरी नहीं हो। हमर बाप भले भुट्टी है, लेकिन भुट्टी घुट्टी में बुझ है। देखियो लाल के अंडा तरलकै है। ओते के तोरा बहिनो के बुझ नहीं हो। त बियाह के करबे को हम नहीं ना खोज के देखै। हां, आ पसंद हम कने रहिए भौजी के। ऐसा बात ना है। हमर जेहन पुतौ खाना बना देतौ तेहन त 7 जिंदगी में नहीं कोई बना के चुप पुतौ के पराई दहेज कम ले लिए आ पुतौ बढ़िया के लिए। हां, लड़े लगू सब गोरा अभी। एकरा उल्टाओ ना, उल्टाओ ना, जा रही है। बनाओ बढ़िया से बेटी के फुटाई के पुतौ के पढ़ाई करे। एक बात कहियो दाई, हां, लेकिन तोहर गलत घर में बियाह भ गेलौ। तोरा एनाहिते मांस मछली खाए वाला घर में जे बियाह होइतो त कते नीक रहितो ना। बाप रे, तब तो सब दिन खाते भैया हो रे बउआ, उ तू बात नहीं बाज। लड़का बड़ सुंदर है, बड़ चिकन लड़का है, कमासू लड़का से त घर द्वार बढ़िया है, पंडिताई करे है, जजमानी करे है, जमीन के अते अते रुपैया फल फूल लके आबे। बर्तन तोरा दे है, भाग बर्तन। बुद्धि तेज छले जोहन घर में बियाह भ गेलौ। सब कुछ है, मीठ मछली नहीं खाई जाय छै त कथि के भाग? ओनी देखबै जरबो करतै ये। नहीं जरत, देखै छी। लाल भर में उतार दियो। भैया बुझै छै कि ओकरे फोन है त होते कहीं गेल ना जजमानी में त लागे फोन कर। मेहमान के फोन त बतिया, उठ के बतिया ना। हेलो, बतिया पूछी की कहल। हेलो, हां बोलू ना। केहन छी? ठीक छी, हां ठीक छी ना। हां, समाचार ठीक है? हां, सब कुछ ठीक है। खाना पीना खैली? खाना पीना की खेली रे? गेल छलियै धोतियापुर एक आदमी के श्राद्ध कराबे ला। हां, बुझलियै? हां। त रास्ता में कहलियै जखन सासु जाकन भेंट क लै छियै क। नहीं नहीं नहीं, आइ नहीं आओ, आइ हम सब जाइ छियै मौसी आता त दोसरा दिन आइ। केहन बात करै छी क? आइ अब हम मुंह पर आबि गेल त घुमि के तो चलि जाइ, चलि जइयै रे। है गांव के चौक पर छी। ये ट्रेन पकड़ने वाला छी, हम सब स्टेशन पर आ गेल छियै। यहाँ सब जाओ ना, ये बाद में हम सब तक आराम करब। अहाँ अकेले रहबै घर में? रे अपना घर जाय में बहुत टाइम है ना। के माय के माय, रात पड़ि जेतै। भैया हो, लगे। पूछू ना कथि कहै छी हो। हेलो, हां हां साला साहब। हां मेहमान, कथि कहै छियै? अरे कहि रहल छी कि अपना गांव के चौक पर छी। चौक पर? हां हां। अरे तोरी के आबै छै घर? हां, ये घरे आ रहली हन। अच्छा ठीक है, ठीक है। गेल धोतियापुर श्राद्ध कराबे ला, कहले भेंट कऽ लै छियै हिनका सब। ठीक है, ठीक है, ठीक है। राति भरि रहबै, काल्हि जेबै घर। अरे तो हे रे बाबू मेहमान आबै, बाप रे, मेहमान आबै, बाप रे, मेहमान आबै, बाप रे। मेहमान आबै, मेहमान आबै, मेहमान आबै, जल्दी अंदर चल, अंदर चल। जा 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 जा, इरा इरा इरा। ए चल उठा, ये उठा उठा अंडा। देखियो बाप रे बाप, ई देखियो बालो अंडा में धते रे, देखते देखा पते जैसा टुकड़ा कहाँ है गे? हमरा एमे घुसे दे, एमे घुसे दे, एमे घुसे दे। साला साहब छियै ये साला साहब। हां हां पाहो। बुझियो अंगना घर बिसैन किया भबकै हो साला साहब? आय अंगना घर बिसैन किया भबकै है? अरे बिसन कहाँ महकै कुछो है? नहीं, कुछो नहीं। मछली मरल है के पोखरी कात में ते पर मकै। हां, मछली कहाँ मरैलै हा? मूसा ने भोरे मर गेल छलै हा। दूटा मूसा के सकलियै हम मार के। अच्छा, से महकै है। हमें जजवानी में सेब संतला सब मिलल छै। हां हां, केरा है, लड्डू है, अहाँ के बहुत सामान सब है। चल अंदर चल, चलो घर में चलो, भीतर चल। अरे तोरी के ई लाख लाख शुक्र है जे बाबू अंडा लऽ के चौकी तर में घुसि गेलै, नहीं तऽ नेमहान के पता चलतै जे ई सब मुर्गा मछली खाय वाला है तऽ भागि जेतै गुस्सा के आ रिश्तो टूटि जेतै। कथी भेलो रे, कथी भेलो? कुछो नहीं कहियो, ओकरा अंदरे में रखने रह, बिना होइत के गोर जाइत के ताबे हम ई सबके ठिकाना लगाबै छी। जल्दी कर। हम एगो अंडा खा लेता, चुपचाप जाके। देखी देखी, एता रिश्ता टूटते तैला नहीं टेंशन, एकरा ढीला पेट ला टेंशन है कर, खाली खाही ला मार करे के खेने नहीं हेते नहीं हेते करे। की करिए तो? नेमहान के पता चलते की होते नहीं, बाप रे बाप, की करबे नहीं ओ करबे भैया, कुछ समझ में। हम जे अंडा पकड़ के बैठ कहीं बिलाई ल जाते। तू जो हेलो साहेब यो। हां हां, जा जा। कहलिए एक गिलास गरम पानी दीजिए, एक गलगली करतिए। अच्छा अच्छा, सुनो ना। पतरा पढ़े में गला फंस जाए। हाँ, मंत्र पढ़ पढ़ जे गला फंस जाए है कोई ना। बात नहीं। घरे में चल, पानी गरम, पानी गरम, घरे में पानी गरम कर। जा। जल्दी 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 चल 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 जल्दी चल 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 चल। ये कहाँ गेलियै? जल्दी आबियै। खचरा जेतै, चल ताबे ने महान बैठल है ताबे भुज भाज के खा लेबै। चल जल्दी करू ना। लग भैया, बाबू तो अंदर में बना। अच्छा अच्छा, जल्दी कर। पानी मंगल के, पानी मंगल के, पानी मंगल के, ई बड़ा दे। अरे रुक। बाबूजी नेमहान अंदर बैठी पानी गरम लग के लगाबै छी। यो रुकू ना, बिसाइन अखन तक महकते है का? मूसा मर गेल है, घर के झोल झाड़ बाहरबै तो फेंका जेतै। हे, निकल जेतै। सुनो ना, परफ्यूम मारि ई दै छी। ई मछली बनले ने दबाई में, मछली मछली ये सब हकै छै, नया नया बनले छै। अंदर चल, अंदर चल, अंदर चल, ना कहे चल के मागे के हमरा एगो दुगो अच्छे दऽ देना, कहीं नहीं खा पाइ चले तोरा कते बजे खसाउ के केना करे छी, खाइ ला करे छी, मार खाइ छी। बुझा छै बाबू खाइ छै जानो। हाय खैया में को ठंडा गिनल है 27 को। गिनल है। हाँ गिनल है। मारबो तऽ तुम्हारे ठीके कऽ देबो हम। अंदर बना, बना। जल्दी जल्दी करू भौजी, गरम हो जेतै, गरम हे हे। ए अभी नहीं दियो माय, अभी नहीं दियो, अभी नहीं दियो, फोरन जरे दियो, फोरन फोरन जरे दियो, अभी नहीं दियो। भैया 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 जा जा। बाप रे बाप, बाप रे बाप, ई की कर रहल छी, ई की कर रहल छी? बाप रे बाप, जा, जा। अंडा आ घर में अंडा बन रहले हैं। आय अरे के कहलक अहाँके? आलू के ये सब्जी अंडा बनी नहीं है। है, अंडा नहीं है। फट आके बुझे के चाही, जब हम छी पंडा त किया घर में बने है अंडा? आय, चाहे हमर घर में चाहे सासुर रहे। नेमहान हम सब अंडा बनलिए, कौआ लोल में लके उड़े छल केकरो अंडा बच्चा अपन बुझलिए, त उहे गिरा देलकै हमरा अंगना में। ओ त यहाँ बना के खा देबै। देखो अहाँ देखो त है ओकरा। है कतौ? देखो कतौ है कतौ है ओकरा। अंडा? अही ला नहीं, बना नहीं, खाने छी। कहाँ? ये है के न है दुआर के लिए पनीर के तरकारी बना देबै। हाँ, हाँ। अहाँ जे फोन करिए त पनीर बनेबै। हट कर, हट कर, हट कर मौगी। अंडा पनीर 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 बनबै, पनीर मसाला बने ये तो चार यार ने चार गो अंडा कतऽ से एलै? दू अंडा कौआ लोल में जाइ छलै ना, हाँ, फुटि गिरा गेलै, देलकै, फुटि गेलै। फुटि गेलै। हां फुटि गेलै। हां बच्चो छलै खन। ये तो खाली प्याज दऽ के किया सब्जी बनि रहलै एना? पनीर प्याज पनीर पनीर के लाबे तब मसाला भुजै छियै। नहीं नहीं, हमरा कोई दाल में काला बुझा रहा, दाल में काला बुझाई है। आय ई घर में बिसाइन काला ससुराल में को खिलबै छी का? हमरा तो बाबू के लके डर लगे है, क्या कि अंडा वाला बटिया बाबूए चोरा के चौकी तर में घुसल है, कहीं नेमहान देख ने लिया तो सबटा गुह गोबर भ जेतै। रे बौआ रे, हमरा तऽ किछु समझ नहीं आवे है। अगर अंडा देख लो तो पहुन माँ आइ बुझिए ओकरा हाथ नहीं गिर देते जेतौ नहीं घर देते में। बाबू छाप कर नहीं पकड़ नहीं पकड़ दे दे करे छी, हम करे छी। हां बहुत बहुत। जा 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 जा, सिक्का गिर गेलै, सिक्का सिक्का कहाँ गिर गेलै? कहाँ बाबूजी, गेलै सिक्का? तोर ना की कहै छलै का? सिक्का तोर ना की कहै कहाँ छलै? गेलै रे? हाँ, सिक्का कहाँ गेलै रे? सिक्का चल गेलै रे सिक्का। कोन सिक्का खोजै छियै? अरे जा, जा। रेत की पंडा गेलै, गिर गेलै बाबूजी। रेत की एतनी का खुला चले सब छिटा गेलै, वएह पीछा चलिए। खुला गेलै, खुला पैसा। पीछा चलिए। तऽ पहिले ने बजै के चाही। नहीं बेटी रे, कतऽ गेलै अच्छा से मिल नहीं जेतै, जाने। मिल जेतै, मिल कतऽ जेतै, गेलै? घरमे भरबै ना, तऽ मिल जेतै। हां हां घर मिल जेतै। अहाँ केला पैसा खोजै छी, हम सब खोज लेबै यौ। अरे अहाँ निकलू ना। यौ अरे तोरी बहिनी, ई देखा, ई देखा, आय आब की होत? बाथी में अंडा के कर, अंडा के कर बाथी में। कौआ बाहर निकालू, कौआ बाहर निकालू। अंडा नहीं है, कौआ की अंडा? आलू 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 आय, आलू है, आलू है। आलू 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 हमरा आलू प्याज मोरी आलू मोरी ठीक है, हम जाइ छी। बुआ चल चल, नहि तऽ ई रिश्ता तोड़ देलको ना तऽ बड़ा मुश्किल भऽ जेतौ। उहे ना गई, जे भेलै से भेलै, मसाला उधर जरि रहलै, देखी। अरे अंडा जाइ करी छी, खटका के तब नेमहान के जाइ छै मनबे ला। गे माय, हमरा तऽ डर लगैया कहीं हमरा छोड़ि नहि दे। गे दाय, कहलियौ गलती तऽ सरासरी हमर दुनू प्राणी के छलै है। आय हम ही ना झूठ बाज के शादी बियाह तोहर कैलियौ। आय आय झूठ नहीं बजती रहता, ई दिन देखे पड़ते रह। तोहर भाई आ तोहर पप्पा गेलौ है ना, अब गेलै है गोरधारी पकड़ते, की पता पहुनमा के मन पिघल जाए। कहलियै अहाँ सब की देखै छी दर्शक बंधु, देखलियै ना कते बड़का गलती हम दुनू प्राणी केलियै। अरे गांव समाज में अक्सर एना होइ है, ताहि दुआरे कहै छी अगर बेटी के शादी बियाह करै छी, अगर लड़का वाला वैष्णो है तऽ सच्चाई बाजि के शादी बियाह करियौ। एहन नहि कि जेना हमरा बेटी के साथ भेलै ओनाही अहूँ सबके साथ भऽ जाए। ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़ि के कहै छी ऐसन गलती काज नहि करब। अगर शादी बियाह करै छी तऽ सच्चाई बाजि के शादी करब, ताकि एते बेइज्जती के सामना अहाँ सबके नहि करे पड़े।